तऽ सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे हम बात करब मैथिली व्याकरण से रिलेटेड वर्णक उच्चारण स्थान के बारे में। जी अहाँ ठीक सुनलिए, वर्णक उच्चारण स्थान के बारे में अहाँ सबके जानकारी हेबे हैत कि जेना हिंदी व्याकरण में वर्णक उच्चारण स्थान होइ छै, संस्कृत व्याकरण में वर्णक उच्चारण स्थान होइ छै, ओहिना मैथिली व्याकरण में सेहो वर्णक उच्चारण स्थान होइत अछि। पिछला वीडियो में अहाँ सबके हम बतेने छलहुँ कि मैथिली में कतेक वर्ण अछि, स्वर कते अछि, व्यंजन कते अछि। अगर अहाँ सब ओ वीडियो नहीं देखलिए या तो ओकर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जायत, ओतऽ से अहाँ देख सकै छी। आजुक वीडियो में शॉर्टकट ट्रिक से मैथिली के वर्णक उच्चारण स्थान केना याद रखबाक अछि, कि कोन चीज से किनकर उच्चारण होइत अछि, ओ हम शॉर्टकट ट्रिक से बतायब अहाँके। अगर ट्रिक नीक लगे तो वीडियो को जरूर लाइक करब, चैनल के जरूर सब्सक्राइब करब और अपना दोस्त तक जरूर शेयर करब। तो चलू बात कर लै छी वर्णक उच्चारण स्थान के बारे में ट्रिकक माध्यम से। तो देखियौ, मैथिली में वर्णक उच्चारण स्थान याद करे के लेल अहाँके ई ट्रिक याद रखबाक अछि, कता मुदओन। की याद रखबाक अछि? कता मुदओन। ओना तऽ मैथिलीके याद करू या हिन्दीके याद करू, दोनो सेमे अछि उच्चारण स्थानमे, ठीक है। तऽ देखियौ, कता मुदओन से क से कंठ याद रखबाक अछि, ता से तालु, मुँह से मूर्धा, द से दंत, ओ से ओष्ठ और न से नासिका। एते चीज अहाँके याद रखबाक अछि। एनाहितो ई सिंपल अछि, याद भऽ जायत। एहिके बाद जे छै कंठमे कवर्ग के उच्चारण होइ छै, तेनाहिते त से तालु, तालुमे चवर्ग कऽ देबै, कवर्ग, चवर्ग, टवर्ग, तवर्ग, पवर्ग। तऽ शुरू से कवर्ग से स्टार्ट करब और पवर्ग तक लऽ जाके छोड़बै। तऽ ई एहिसँ की हैत कि क से कंठ, क से कवर्ग के होइ छै। एहिके बाद त से तालु, तऽ तालुमे चवर्ग के उच्चारण होइ छै। म से मूर्धा, तऽ मूर्धा से टवर्ग होइ छै। और the से दंत, द से तवर्ग भऽ गेल। और ओ से ओष्ठ, ओठमे पवर्ग के उच्चारण स्थान भऽ गेल, ठीक है। आब याद रहत नासिका, की रहत? नासिका। तऽ अहाँ ई चीज याद रखब कि ए ऐ के पाँचमा की होइ छै? अंग। ए ऐ के पाँचमा की होइ छै? अंग। अंग में अनुस्वार, ई याद रहत। ताहिके बाद क ख के पाँचमा कथी होइ छै? तऽ अंग। की होइ छै? पाँचमा अंग। उसके बाद जे है च छ के पाँचमा तऽ यह, और ट ठ के पाँचमा न, त थ के पाँचमा न, और प फ के पाँचमा म। तऽ एहि हिसाबसँ अहाँके नासिकामे जे छै सबके लास्टवला याद रखब। की रखबै? सबके लास्टवला, केवल ए ऐ के पाँचमा, बाँकी सबके पाँचमा ही हैत। तऽ एहि हिसाबसँ नासिकाके अहाँके शॉर्टकटमे याद भऽ जायत। और कवर्ग, चवर्ग, टवर्ग और तवर्ग, पवर्ग, एहिके याद करैके लेल अहाँके बताइए देलहुँ कि कंठ, क से कंठ तऽ क से कवर्ग, त से तालु चवर्ग, मुँह से मूर्धा, द से दंत के तवर्ग, ओ से ओष्ठ के पवर्ग, मतलब च छ क ख च छ ट ठ त थ प फ, एना याद भऽ जायत। एहिके बाद अहाँके की हैत कि कंठ से अ आ विसर्ग और ह के याद रखब, अ आ विसर्ग और ह। एहिके बाद अ आ के बाद की आबै छै? तऽ हर्षी दीर्घी। तऽ हर्षी दीर्घी एतऽ याद भऽ जायत तालुमे। की हेतै? हर्षी दीर्घी तालुमे। और तालु से तालव्य स होइ छै, एनाहियो याद रखब, तालु से तालव्य स, तऽ तालव्य स एगो याद भऽ जायत। एहिके बाद य, तऽ य र लव के पहिला य करि देबै, ठीक छै। एहिके बाद अहाँके मूर्धा आबि जायत। की आयत? मूर्धा। तऽ मूर्धामे तऽ ई टवर्ग बताइए देने छी। अब देखियौ यहाँ पे री और रीट दुनू याद रखब, री और रीट। एहिके बाद मूर्धन्त स याद रखैए अपना सब, य र लव मे मूर्धन्त स होइ छै, तऽ मूर्धन्त स। और य के बाद की आबै छै? य के बाद र आबै, तऽ र और मूर्धन्त स, तालव्य स, मूर्धन्त स। एहिके बाद देखियौ केना याद रखतै, य र ल, तालव्य स, मूर्धन्त स, दंत स, एना याद रख सकै छी अहाँ। तऽ एहिमे की भऽ जेतै अहाँके? मूर्धामे याद भऽ गेल कि र और मूर्धन्त स। एहिके बाद जे छै दंत स, दंत स मतलब दाँत से, तऽ दाँत से दंत स और ल, ई याद रखब, दंत स और ल। और केना याद रखबै? तऽ लिरी याद रहत, तऽ लिरी और ल दोनो सेम भऽ गेल, तऽ लिरी और ल और दंत स से दाँत, तऽ द से दाँत, तऽ दंत स। एहिके बाद पवर्गमे की भऽ जेतै? अ आ हर्षी दीर्घी, एहिके बाद हर्षु दुर्गु, तऽ पवर्गमे की भऽ जायत? हर्षु दुर्गु पवर्गमे एते याद रखब, ठीक छै। एहिके बाद जे छै जेना कंठोष्ठ होइ छै, एहिके बाद कंठालु होइ छै आओर दंतोष्ठ होइ छै। तऽ एहि सबके याद रखैके लेल अहाँके छोट सन छै कि एहिके बाद छोट सन अहाँके एक चीज याद रखबाक अछि कि कंठ और तालु से जे उच्चारण होइ छै कंठ तालु, तऽ ओकर होइ छै ए ऐ के। कथी के? ए ऐ के। एहिके बाद कंठ आओर ओष्ठ से उच्चारण हैत ओ औ। की हेतै? ओ औ। एहिके बाद जे छै दंत आओर ओष्ठ से उच्चारण हैत दंत थालु, तऽ दंतोष्ठ, तऽ दंतोष्ठमे अहाँके व के उच्चारण केवल हैत। ठीक छै, तऽ एहि प्रकारसँ अहाँ सब याद राखि सकै छी। एक दू बेर अहाँ लिखबै, अपने याद भऽ जायत अहाँके कि कता मुद ओन कंठ तालु मूर्धा दंत ओष्ठ नासिका, कवर्ग चवर्ग टवर्ग तवर्ग पवर्ग। एहिके बाद अ आ हर्षी दीर्घी री रीट ली हर्षु दुर्घु। तऽ ई चीज अहाँ बढ़िआँ जकाँ याद राखि लिअ कि उच्चारण स्थान केना याद करबाक छै। तऽ एहिके अहाँ स्क्रीनशॉट भी लऽ सकै छी आओर अपना कॉपीपर नोट डाउन कऽ सकै छी या वीडियोके रुकाके से अहाँ कऽ सकै छी। तऽ जानकारी अच्छा लगल हुए तऽ लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू आओर अपना दोस्त तक जरूर शेयर करू। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद। जय हिन्द, जय भारत।